गच्छते पवित्रपदे पवित्रपोतस्य जगामः गेयं मा पुनन्तु मा देवजनाः पुनन्तु मनसा धियः पुनन्तु विश्वाभूतानि जातवेदः पुरेहि माम्। ॐ अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यः स्मरेत् पुण्डरीकाक्षं स्वबाह्याभ्यन्तरः शुचिः। ॐ पुण्डरीकाक्षः पुनातु, पुण्डरीकाक्षः पुनातु, ॐ पुण्डरीकाक्षः पुनातु। हस्ते गन्धाक्षतपुष्पाण्यादाय ॐ सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपास्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि। सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि। श्री राधाकृष्णाभ्यां नमः। श्री कृष्णचंद्राय नमः। श्री बालगोपालाय नमः। पुनः हस्ते गन्धाक्षत पुष्पाण्यादाय ॐ शुक्लां ब्रह्म विचार सार परमा माद्यां जगद्व्यापिने वीणा पुस्तकधारिणे अभयदां जाढ्यान्धकारापहां हस्ते स्फाटिकमालिकां विदधते पद्मासने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवते बुद्धिप्रदां शारदां। सर्वोपचारार्थे गन्धाक्षत पुष्पाणि श्रीमद्भागवत महापुराण पुरुषोत्तमाय नमः। ॐ व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासुदेवाय नमो नमः। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय श्रीगोविन्दाय नमो नमः। कृष्णाय वासुदेवाय देवकी नन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। हरिः ओम। सहस्रशीरेखा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात सभूमिगं सर्वतः स्मृत्वा त्यजशतसाङ्गुलं पुरुष एवेदगुं सर्वं यद्भूतं जक्षभाव्यम् उतामृतस्येशानो यदन्नेनाधिरोहति एतावानस्य महिमातो ज्यायास्य पुरुषः पादोस्य विश्वाभूतानि त्रिपादस्य मृतान् दिवे त्रिपादोर्ध्वौदयत् पुरुषः पादोस्येह भवत् पुनः ततो विघ्वङ्ग्रामत्सासनानसने अभे ततो विराडजायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यर्चत पश्चात् भूमिमथो पुरः तस्मादिज्ञा सर्वहुतः संभृतं बृहदाज्यं वसोस्ताश्चक्रे वायव्यानारेण्या ग्राम्यास्य जे तस्मादिज्ञा सर्वहुतरिचः सामान्य जगिरे छन्दागुंसि जगिरे तस्माद्यतु तस्मादजायत तस्मादस्मा अजायन्त जेके चोभयादतः गावो ह जगिरे तस्मादस्माज्जाता अजावयः तं जगम्बरः प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्यारिखयस्य जे यत्पुरुषं व्यदतुः कतिधा व्यकल्पयन्नः मुखं किमस्यासेत् किं बाहो किमोरु पादा उच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासेत् बाहो राजन्यः कृतः ओरो ददस्य यद्वैश्यः पद्भ्यागं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातसक्षोः सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुश्च प्राणस्य मुखादग्निरजायत नाभ्या आसेदन्तरिक्षगुं शीर्षणोद्योः समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशः श्रोत्रा तथा लोकामकल्पयन्न यत्पुरुषेण हविखा देव जगमदन्वदपसं दोष्यासि राज्यं ग्रेह्मः शरद्धविः। हरि ओम। सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पाणि ज्वालामालिन्यै नमः, रत्नैश्वर्यै नमः, इदम् आराधिन्यम। ॐ श्री राधा कृष्णाभ्यां नमः। हरि ओम। महाचन्द्रमा मनसो जातसक्षोः सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुश्च प्राणस्य मुखादग्निरजायत कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तार। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला। हरि नाम यही हरि नाम यही, हरि नाम यही हरि नाम यही, हरि नाम यही हरि नाम यही, हरि नाम यही हरि नाम यही। जग के मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की आरती, पापियों को पाप से है तारती। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। हरि दर्श कराने वाला, हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी ये दुख हरनी, ये सुख करनी ये दुख हरनी, ये सुख करनी ये दुख हरनी, ये सुख करनी ये दुख हरनी। श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल जगवंत खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। बिगड़ी को बनाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही घनश्याम, श्री राम यही घनश्याम, श्री राम यही घनश्याम, श्री राम यही घनश्याम यही। प्रभु की महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री चरणमिदं ॐ श्री राधा कृष्णाभ्यां नमः। हस्तैः देवाभिवन्दनं, पुष्पैः देवाभिवन्दना, आरार्ति ग्रहणम् अथ परम पुष्पांजलि। हरिः ओम। महायज्ञेन यज्ञमय जन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते हनागं महिमानः सचं दजद्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ सेवन्ते कावकुलचम्पकपाटलब्जे पुन्नागजातिकरवेररसालपुष्पे बिल्वप्रवाल तुलसे दलमञ्जरेभिस्त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धितपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तो गृहाणः परमेश्वर। मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। ॐ भूर्भुवः स्वः श्री राधा कृष्णाभ्यां नमः। श्रीमद्भागवत महापुराण पुरुषोत्तमाय नमः। प्रेम से बोलिए श्री वृंदावन बिहारी लाल की, श्री राधा कृष्ण भगवान की, कृष्ण कन्हैया लाल की, श्रीमद् भागवत महापुराण की, सप्ताह ज्ञान महायज्ञ के, श्री सुखदेव जी महाराज के, श्री व्यास जी महाराज के, श्री परीक्षित जी महाराज के, गंगा महारानी के, भक्ति महारानी के, तुलसी महारानी के, यमुना महारानी के, अनंत कोटि वैष्णव के, संत समाज के, बाबा खुदनेश्वरनाथ के, बाबा खुदनेश्वरनाथ के, नगर बस्ती के, श्रोता समाज के, धर्म की अधर्म का, प्राणियों में विश्व का, गौ माता के, गौ हत्या, सत्य सनातन धर्म के, सत्य सनातन धर्म के। जय जय श्री राधे श्याम। निताय गौर हरे बोल। श्री सद्गुरुदेव भगवान की। श्री राधे राधे राधे, श्री राधे राधे राधे, जय श्री राधे श्याम, श्री राधे। बोल श्री वृंदावन बिहारी लाल की जय। वंदे हम श्री गुरु श्रीयुतपद कमलम श्री गुरु वैष्णवांश्च श्री रूपम साग्रजातं सहगण रघुनाथानुतन्दन सजीवम् साद्वैतं सावधूतम् परिजन सहितम श्री कृष्ण चैतन्य देव श्री राधा कृष्ण पादान सहगण ललिता श्री विशाखान्वितांश्च। गुरवे गौरचंद्राय राधिकायै तदालये कृष्णाय कृष्ण भक्ताय तद्भक्ताय नमो नमः। वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। बनसी विभूषित करन्नवनीरदावा पीताम्बरा तरुणबिम्बफलाधरुष्ठा पूर्णेन्द्र सुन्दरमुखादरविन्दनेत्रात् कृष्णात् परमकिमपि तत्त्वमहं न जाने। श्यामहिरण्यपरधिगमनमाल्य वरः धातु प्रवालनटवेशमनोव्रतांसे विन्यस्तहस्तमितरेण गुणानमब्जम् कर्णोत्पलालकपोलमुखाब्जासम् नीलाम्बुजगश्यामलकोमलाङ्गम् श्रीराधासमारोपितवामभागम् पीताम्बरं वेणुकरमरशालं नमामि कृष्णं गोलोकनाथम्। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। नाम संकीर्तनम जस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणाम दुःख तन्नमामि हरिं परम्। प्रणाम दुःख समनस तन्नमामि हरिं परम्। बोल श्री वृंदावन बिहारी लाल की जय। जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल, जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन, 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 जय जय राधा जय जय गोपी रमन, जय जय गोपी रमन, जय गोपी रमन, जय जय गोपी रमन, जय जय गोपी रमन। राधा रमन हरि बोल, राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल, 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 हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल, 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 जय जय राधा रमन हरि बोल राधा गोविंद भगवान की जय। श्री बालकृष्ण लाल जी की जय। श्री रघुनाथ जी की जय। श्री हनुमान जी महाराज की जय। शंकर भगवान की जय। बाबा खुदनेश्वर की जय। जगत जननी जगदम्बा की जय। श्रोता समाज की जय। नगर बस्ती की जय। तुलसी महारानी की जय। भक्ति महारानी की जय। सब संतन की जय। सब भक्तन की जय। गंगा मैया की जय। यमुना मैया की जय। जय जय श्री राधे श्याम। निताय गौर हरि बोल, बोल श्री सद्गुरुदेव भगवान की जय। नमः पार्वती पदय हर हर महादेव। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वर्णालय भक्तवांछा कल्पतरु तरुणदित विनिंदित पीताम्बर धारी बालकृष्ण लाल जी के बांगमयी प्रति स्वरूपा ग्रंथ रत्न पुराण सम्राट श्रीमद् भागवत महापुराण के मंगलमयी कथा के श्रवण आनंद घाट हरिद्वार में आमरण अनशन व्रत पर बैसल पांडव कुलभूषण उत्तरानंदन राजर्षि सत्तम श्री परीक्षित जी महाराज और ये मंगलमयी कथा के श्रवण करवे ऋषि कुल दिवाकर पराशर पौत्र व्यास नंदन भगवान शुकाचार्य जी महाराज, जकर की आय पांचम दिन छै। सुख सपना दुख बुदबुदा दोनों है मेहमान, सबका आदर कीजिए जो भेजे भगवान। बजलहा सुख नहीं रहते हमरा लग में तो बिन बजलहा दुखो नहीं रहते। हर परिस्थिति में भगवान के याद करी, प्रतिक्षण प्रतिपल भगवान के स्मरण हेबाक चाही। एहन हमर दैनिक चर्चा हेबाक चाही और ओहि दैनिक चर्चा में भगवान जोड़े के लेल सबसे की हेतै, सबसे पहला नंबर काज छै कि जे प्रातः काल बिस्तर छोड़ला के बाद नित्य कर्म से मतलब शौचादि क्रिया से निवृत्त भ क जतेक जल्दी भ सके अगर स्नान क लेबै तो अहाँ पास में दिन भरि समय समय रहत, समय के कहियो अभाव नहीं है। नहीं अगर स्नान में विलंब भेलै तो समय में अभावे अभाव है। तैमे जगत के प्रत्यक्ष देवता सूर्य भगवान आब तो ई मोबाइल सबके बताह कऽ देलकै जे 1 बजे राति तक लागल रहै छथि लोग मोबाइल के चैटिंग में, और सूर्य भगवान जे हमरा शक्ति प्रदान करै छथि ओ आबि गेला हमरा घर आ आ ताहिके बावजूदो जे छै से हम सुतल छी, बिस्तरमे मुँह झँपने छी, ई अपराध कऽ रहल छी। सफेद मोही कहल गेलै। अगिला जन्ममे ओहि व्यक्तिके साँप बनऽ पड़तै। तैं सुखदेव जी कहल, परीक्षित, एहन बात नहि छै जे हमरा लोकनि भगवानके याद नहि करै छियै। बहुत याद करै छियनि, लेकिन कखन याद करै छियनि यौ? जखन विपत्तिमे होइ छी तखन, जखन समस्यासँ घेरल रहै छी तखन, जखन हमरा ऊपरमे संकट आबि जाइए तखन। जखन सुखी रहै छी तहन तऽ भगवानके बिसरि जाइ छियनि। कऽ लेबै, भगवानके विस्मरण भऽ जाइ छै। दुखमे सब भगवानके याद करैए, लेकिन सुखमे केओ नहि याद करैए। आ जँ सुखमे याद करतै तऽ ओकरा लगमे दुख एबे नहि करतै, आओर दुख यदि एबो करतै तऽ दुखाभास महसूस नहि हेतै, महसूस नहि हेतै। श्री राधे श्याम। किया ई जे संसार रूपी जे बाधा छै या समस्या छै, ओकरा से निवृत्ति पबै के लेल भगवान के नाम एनेस्थीसिया के काज करै छै यौ। जेना ऑपरेशन से पहले डॉक्टर नशा के सुई द के, एनेस्थीसिया के प्रयोग क के मरीज के शरीर के ऊपर में ब्लेड चलबै छै, तऽ मरीज के कोनो दर्द के आभास नहि होइ छै। ठीक ओही प्रकार अपना जीवन रूपी, जिंदगी रूपी, जीवन रूपी पथ पर अगर भगवान नामामृत रूपी एनेस्थीसिया के प्रयोग करैत रहबै, तऽ संसारिक बाधा कतौ व्यवधान नहि उत्पन्न करत, ओ बाधा अहाँके घेर नहि सकत। बोल भगवत्सल भगवान की जय। लेकिन ई कहनाइ आसान छै, बुझनाइ बड़ कठिन छै, अपना पर लागू केनाइ बड कठिन छै। लागू हेतै ने। सिनेमा के गीत हम अपना गाड़ी पर बैसल, सवारी पर बैसल, रास्ता चलैत गाबि सकै छी, चौक चौराहा पर सिनेमा के डायलॉग बाजि सकै छी, लेकिन भगवानक नाम उच्च स्वर से नहि लऽ सकै छी। गहन गहनो कर्मनो गति। एक बेर भगवान द्वारिकानाथ युधिष्ठिर के धर्म सभा में कहल कि जे कोनो सत्कर्म करे ले हम जाइ छियै ने, तऽ 10,000 पहलवान जे छै से ओकरा विरोध कऽ दै छै, नहि जाय दै छै। भीम मोटगर गटगर छथिन, बलशाली छथिन, बुद्धि के अभाव छनि। कहलखिन, ए छौंक देलियै अहाँ द्वारिकानाथ, अयो धर्म करबै हम आ रोकि देतै 10,000 पहलवान, ओहो अदृश्य पहलवान। काल्हिए गंगा जी में पर्व छियै छी, हम देखै छियै ककरा के रोकै छै। भीम 4:30 बजे भिनसर से पर्व शुरू भेलै। भीम दादा गदा लऽ कऽ ओतऽ गंगा के किनार में उपस्थित छल। लोक आबि रहल छै, स्नान कऽ रहल छै, जा रहल छै। भिनसरसँ 4:30 बजे साँझमे पर्वके समय समाप्त भऽ गेलै। भीम दादा अपना राजधानी पहुँचला। बोल भक्तवत्सल भगवान की। भीम दादा जखन अपना राजधानी पहुँचला, तहन द्वारिकानाथ कृष्ण के कहलखिन, बड़ा छटैत रही अहाँ, अहाँ की होइ छलै? आँय द्वारिकेश, की भेल यौ दादा? तऽ हम तऽ छलियै 4:30 बजे भिनसरसँ 4 बजे साँझ तक, ककरो केओ नहि रोकलकै यौ, सब स्नान केलकै। कृष्ण पुछलखिन, दादा, अपने स्नान केलियै? भीम कहलखिन, नहि सरकार, हम तऽ नहि कऽ सकलियै। कहलखिन, सबटा पहलवान आबि कऽ अहींके पकड़ि गेल। सत्कर्म करै लए जाइ छै तऽ ओहिठाम विरोधाभास भऽ जाइ छै, अदृश्य शक्ति रोकै छै यौ। कंस से पहिले हमर कन्हैया केवल 12 राक्षस के उद्धार केलकै। 12टा राक्षस जे छलै ओ व्यवधान छलै कंस के भगवत प्राप्ति में, तैं ओहि राक्षस के पहिले उद्धार करायल कंस। देवता नहीं चाहे छथिन कि लोग भगवानक भक्ति में लागे, देवता नहीं चाहे छथिन जो लोग भगवान के भक्ति में लागे। रामायण में एकटा बड़ा सुंदर चौपाई लिखने छथिन बाबा तुलसी की, इंद्र द्वार झरो खाना, इंद्र द्वार खाना, इंद्र द्वार झरो खाना, इंद्र द्वार झरो खाना, कहाँ कहाँ सुर बैठे करी थाना, कहाँ कहाँ सुर बैठे करी थाना। जतेक ई रोमा बलि छै, ई रोइया हमरा शरीर पर में श्रीमान, ई खिड़की छियै, शरीर रूपी घर के खिड़की। एहि सब रोमा बलि के छिद्र पर देवतागण नाकाबंदी कऽ के बैसल छथिन कि भगवानक भक्ति में नहि लागि जाय जीव। अगर भक्ति में लागि जेतै तो हुनका लोकनि के व्यापार समाप्त भऽ जेतै। जखन जन्म मरण के चक्कर लागल रहते तखन ने देवता के चलते यौ दुकानदारी, स्वर्ग नरक के दुकान तखन ने चलते। आ यदि मुक्ति और मोक्ष के पथिक भऽ जेतै सारा जीव तो देवता के दुकानदारिये बंद, पार्लियामेंट स्थगित भऽ जेतै, देवता के संसद खत्म भऽ जेतै, भंग भऽ जेतै, राष्ट्रपति शासन लागू भऽ जेतै। भगवान वैकुंठनाथ, साकेतनाथ, गोलोक बिहारी, गोलोकवासी, हुनकर शासन चलतै। चले तो छै हुनके शासन, लेकिन तथापि ई जे प्रखंड, जिला, ई जे मुख्यालय सब बनायल छै, ई नहि बनतै। डायरेक्ट एतै सँ सुप्रीम पावर काज करऽ लगतै। भऽ गेल। और तैं दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोई। जो सुख में सुमिरन करे तो दुख काहे को होय। ये जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले, ये जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले, ए हो मुरलिया वाले, हो हाजी बसुरिया वाले, ए हो मुरलिया वाले, हाजी बसुरिया वाले, ए हो मुरलिया वाले, हाजी बसुरिया वाले, ए हो मुरलिया वाले, हाजी बसुरिया वाले, जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले, जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। की हूँ मैं ठुकराई, दर दर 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 की हूँ मैं ठुकराई। अब तो दरस दिखा दे मुरलिया वाले, अब तो दरस दिखा दे मुरलिया वाले, जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले, जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले, हो मुरलिया वाले, हाजी बसुरिया वाले, हो मुरलिया वाले हाजी बसुरिया वाले, जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले, जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले, जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले, जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। कहलखिन परीक्षित, सुख में अगर भगवान के याद करबै ने तो दुख कहियो एबे नहि करबै। एकटा बात मोन पड़ि गेल परीक्षित की, कहलखिन जे एकटा त्रिकूट नाम के पर्वत छलै, यानी कि 3 गो शिखर वाला ओ पर्वत छलै, तैं ओकर भेलै त्रिकूट नाम। ओहि पर्वत के केंद्रा में सब प्राणी, हिंसक प्राणी, बड़का बड़का जीव जंतु सब निवास करै छलै। त्रिकूट पर्वत के मंगलमयी कंदरा में एकटा हाथी रहै छलै, जकर नाम छलै गजेंद्र। हाथी के राजा छलै, तैं गजेंद्र नाम से हुनका विभूषित कयल गेल छल। गजेंद्र के अर्थ होइ छै हाथी के राजा, बड़ा शक्तिशाली, 50टा पत्नी और 150 बच्चा। ध्यान से सुनबै, ई हाथी के कथा नहि छियै तऽ हमरा अहाँके जीवनक कथा छी। बस हमरा अहाँ संगे इएह घटित होइए। एक दिन ओ हाथी अपना पत्नी पुत्र के लऽ कऽ जंगल में भ्रमण करे के लेल निकललै। जखन निकलै तऽ बड़का बड़का हिंसक जानवर सब सेहो दुनू तरफ ठाढ़ भऽ कऽ जय जयकार कऽ रहल अछि, गजेंद्र महाराज की जय, गजेंद्र महाराज की जय। एक दिन अपना पत्नी और बच्चा के लऽ कऽ सरोवर में गेल स्नान करे के लेल। हाथी के तऽ स्नान के बड्ड शौक रहे छै। जल के किलोल कऽ रहल छै सरोवर के किनारे। चारू तरफ देखलक तऽ जीव जंतु सब जय जयकार कऽ रहल छै, लेकिन मेरे मन कछु और है, विधना के कुछ और। एकटा बलवान ग्राह आबि कऽ ओहि हाथी के पैर के पकड़ि लेलक। हाथी बुझलकै कोनो छोट मोट जानवर हेतै। जखन ओकरा ई बुझाय मे एतै जे हम गजेंद्र महाराज के पैर पकड़ने छियै, तहन ओ आबि कऽ माफी मंगतै। पत्नी बच्चा संगे नहाइत एकदम मस्त और व्यस्त अछि। धीरे धीरे होइत होइत जखन बहुत रास खून के शोषण कऽ लेलकै ग्राह, हाथी के कमजोरी महसूस हुअ लगलै, तऽ नीचा आँखि कऽ कऽ देखलकै तऽ अरे भाई, तऽ विशाल ग्राह अछि। आब करी तऽ करी की? दू ठाम आदमी, पुरुष दू ठाम अपना पौरुषत्व के बरकरार रखे के कोशिश करे छथिन। एक ठाम पत्नी के लग में, जे पत्नी ई नहि बुझि जाय जे हम कमजोर भऽ गेलहुँ या गरीब भऽ गेलहुँ, आ दोसर सासुर में, जे सासुरक लोक ई नहि बुझाय जे हम गरीब बापक बेटा छी। दू ठाम इएह बात हाथियो संगे भेलै। आब कहबै तऽ कहबै केना? लेकिन बहुत समय बीत गेलै, मजबूरी में कहऽ पड़ल। हाथी अपन आँखि बंद कऽ कऽ मोनमे विचार करऽ लागल, की करी? पत्नी सबके कहल कि हम तऽ समस्यामे घिर गेलहुँ। पत्नी और बच्चा सब मिलकऽ सुर में सुर मिला कऽ खींचऽ लगल, लेकिन 150 वर्ष तक खींचल, लेकिन नहि खींचेले। अंत में हथनी अपन सुर छोड़ा लेलकै, जाय लगल। हाथी कहलकै जे तोरा सभक सेवा सुरक्षा में कोनो कसर नहि छोड़ल, लेकिन एहि संकट के घड़ी में तू सब हमरा छोड़ के जाइ छ तऽ नीक बात नहि। कम से कम ई तऽ देख लहक जे मरे काल में कतेक कष्ट होइ छै। हथनी कहलकै जे अहाँ के प्राण बचबै के लेल हम अपन और अपना बच्चा के प्राण के आहुति नहि देबऽ चाहै छियै। घर में जखन बूढ़ बुजुर्ग ओछैन पकड़ि लै छथिन आ पड़ोसी के जे चचा बाबा सब अबै छथिन जिज्ञासा करै लए, तऽ घरक लोक कहै छथिन, आब आशीर्वाद दियौन जे भगवान हिनका जगह दऽ देथिन। राम राम राम। अरे, भगवान से ई कहियौन, दुनू के लेल फायदेमंद छै। जे ओछैन पकड़ने छथिन, हुनका कर्मक भुगतान भऽ रहल छै और अहाँके सेवा के सुंदर सन अवसर भेट रहल छै। लेकिन सेवा नहि करत लोक, जखन एतै ताहि कालमे लोकके देखबै लए तेलक माली लऽ कऽ ओतऽ बैस जायत जे हम बड्ड सेवा कऽ रहल छी। एहन एहन लोकके हम आँखिसँ देखलियै मनोज बाबू। सेवा किछु नहि, लेकिन जाकि दू चारि गो जिज्ञासिया आयल कि लपदनी तेल लऽ कऽ बैस गेल देखबैके लेल जे हम बड्ड सेवा करै छियनि बूढ़ा बूढ़ी। लेकिन की करै छियनि से तऽ ऊपर भगवाने आ नीचा अपने बुझैत। और सेवा के फल सेहो निष्फल नहि होइ छै, इहो हम देखलियै। सेवा केलहा व्यर्थ नहि जाइ छै, ओकर जे लाभ छै से वर्णन नहि कऽ सकै छै। मनोवांछित फल भेट जाइ छै जकर अहाँ कल्पना नहि कऽ सकै छी। किया एतऽ विश्वासे नहि हैत, किएक तऽ अहाँके ओ देह के सम्बन्धी छै। डाँट फटका फटकार, ऊंच नीच, सब तरहक बात हुनका से भेल है, अहाँके विश्वासे नहि हैत, हमरे तऽ छथिन, हमरे तऽ छथिन। लेकिन नहि, ओहि काल के ई मोन पारियौ की जे ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। एकटा खर्रक में संस्कृत विद्यालय के हाई स्कूल के मास्टर साहब छथिन चंदन झा जी। हुनकर छोट भैयारी नीक उद्योगपति छथिन, भट्ठा तट्ठा रखने छथिन, सुखी संपन्न लोग। लेकिन ओ जे विश्राम कऽ के उठै छथिन, हम तेसर साल शायद सर बाबा, तेसर साल ओतऽ माघी नवरात्रा में देवी भागवत के कथा हुनका ओतऽ कहने रही। एक दिन हम दतमन करैत रहियै तो उम्हर से सुति के उठि के एलखिन आ हमरा दंडवत केलखिन। हम कहलियै, मास्टर साहब, नहि ठीक लगैया, गद्दी पर में दंडवत करै छी तऽ ठीक छै। यो अहीं सनक मास्टर साहब केओ ने पढ़ेने हथिन हमरा। कहलथि, बाबा, अहीं के नहि दंडवत करै छी, हम सुति कऽ जे उठै छी, हमरा पहिला व्यक्ति जे भेटै छथि, चाहे ओ कोनो भी जाति, कोनो भी वर्ण के रहे, केओ रहे, हुनका हम पैर छू कऽ दंडवत करै छियनि। भगवत बुद्धिया, भगवत बुद्धिया। सुति कऽ उठू, जे सामने भेटा, पत्नी भेटती, आब अहाँ डायरेक्ट दंडवत करबै तो हुनको खराब लगतनि और अहूँ के जीवन में नहीं उतरत ई बात और हुनका अपराधो भऽ जेतनि। तें मानसिक हरि शरणम, हरि शरणम, या जे भगवान नीक लगै छै, मोन मोन मानसिक नमन कऽ लेबाक चाही। पत्नी भेटा, बेटा भेटा, पुतोहु भेटा, पोता भेटा, पोती भेटा, भगवत बुद्धिया से, भगवत बुद्धिया से जँ ईश्वर अंश जीव अविनाशी मानै छियै तऽ, आ नहि मानै छियै तऽ ठीक छै। लेकिन ई भगवत बुद्धियो भेनाइ बड कठिन छै। एकरा लेल अभ्यास करऽ पड़तै, प्रैक्टिस करऽ पड़तै। तऽ आब जखन चलि गेलै तहन गजेंद्र जे छै से बड़ी मंगलमय स्तुति केनाइ शुरू केलक। सुखदेव जी कहै छथिन कि राजन गजेंद्र कहलकै, एवं व्यवसितो बुद्ध्या समाधाय मनोहरि जो जाप परमम जाप्यम प्राक जन्मनु शिक्षितम। एहि प्रकार गजेंद्र स्तुति केलक। गजेंद्र आर्त भाव से ओहि सरोवर से मात्र तिल भरि सूर बाकी रहि गेल, ग्राह खींच कऽ अथाह जल में लऽ गेल। हे गोविंद हे गोविंद हे गोपाल हे गोपाल हे गोविंद हे गोपाल, अब तो जीवन राखो शरण में। हे गोविंद हे गोपाल हे। नीरदीवन हेतु गया सिंधु के किनारे, सिंधु बीच बसत चरण धरि पछारे। हे गोपाल हे गोपाल। श्री राधे श्याम गजेंद्र कलक संत सरस्वरबलेन गृहीत आर्तो दृष्टं बाबा गुरुमतिहरं खौपात चक्रम ओत क्षेप्य सांबुज करम गिरिमाह कृक्षान नारायण अखिल गुरु भगवन नमस्ते। कहलखिन यौ, जै कि आर्त भाव से स्मरण केलखिन भगवान के, भगवान कहलखिन गरुड़ कनी जल्दी चलू, तैयार हो, कनी गजेंद्र के बचबै लए जेबै। गरुड़ जी के अहंकार भऽ गेलनि, मोने मोन विचार करऽ लगलखिन। की कहलखिन कहू, भगवान के जतऽ जल्दी में जबाक रहै छनि ओतऽ भगवान हमरा बजा लै छथिन, हमरे द्वारा हिनका जल्दबाजी में, हम एहन द्रुतगामी सवारी छी। भगवान बुझलथि हो, गरुड़ के अहंकार भऽ गेल। भगवान कहलखिन गरुड़ जल्दी करियौ ने, हैया प्रभु कनी तैयार होय में तऽ विलम्ब भए ने जाइ छै यौ, रुकू ने कनी। गरुड़ जी जखन एलखिन, चलू प्रभु आब। भगवान की केलखिन तऽ अपन कंगुरिया उंगली गरुड़ जी के पीठ पर राखि देलखिन। कहलखिन गरुड़ गरुड़ उड़ू। गरुड़ जी कहलखिन प्रभु मजा किया करै छी, ठीक से बैसियौ ने। भगवान कहलखिन ठीके से बैसल छी हम, आइ हमरा उंगरिये के अहाँ उड़बियौ। गरुड़ जी पंख फरफरेनाइ शुरू केला, तिल भरि नहि उड़ि सकला, पसीना पसीना गरुड़ जी भऽ गेल। भगवान कहलखिन गरुड़ अहाँ नहि उड़ै छियै, हम अहाँके उड़बै छी। मतलब हम अहाँ नहि काज कऽ रहल छियै, हमरा द्वारा खेती पथारी घर गृहस्थी नहि होइ छै, तऽ भगवान के सत्ता से जे सत्तावान छियै ताहिसँ सब काज भऽ रहल छै, तही से सब काज भऽ रहल छै, अन्यथा संभव नहि छै। आब भगवान कहलखिन जे के बजबैया ई सोचलखिन गरुड़ हाथी गैया निज छल बल करिहारी गजो लियो राम का नाम निज छल बल करिहारी लियो राम का नाम राखते हरि दुख हरियो माँ कहि छुओ राखते हरि दुख हरियो माँ कहि छुओ। स्वशक्ति के जे अवलंबन छै, अपन जे शक्ति के अवलंब छै, ओहो भगवान के कृपा होय में बाधक बने छै। द्रौपदी जातक सभासद के देखलखिन, पांचों पति के देखलखिन, ताबे तक भगवान के कृपा नहीं भेलनि। जाबे तक दुनू हाथ से अपना साड़ी के पकड़ के रखलखिन ता तक द्वारिकानाथ के कृपा नहीं भेलनि। द्वारिकानाथ साल्व के बद्ध क के आयले रहथिन और द्वारिका के महल में स्नान क के भोजन पर बैसल रहथिन। इम्हर द्रौपदी के साड़ी खिंचा रहल छै, लेकिन भक्त पर संकट से भगवान जै कि पहिला कौर उठलखिन, हाथ थर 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 कांपऽ लगलनि, पसीना पसीना भऽ गेलखिन। रुक्मिणी जी जोर जोर से पंखा चलबै छथिन। कहलखिन प्रभु कोनो भक्त पर संकट आबि गेलै की? कहलखिन हाँ। तऽ जइयो ने बचबै लए, रक्षा करै लए। रुक्मिणी जी से भगवान कहै छथिन भद्रे केना जेबै, ओ हमरा बजबै तखन तऽ ओकरा भरोसा छै अपना पांचों पति पर, सभासद पर, कृपाचार्य पर, भीष्म पितामह पर, द्रोणाचार्य पर। अहू से जखन हारि गेलै तऽ अपना स्वशक्ति के अवलंबन दुनू हाथ से अपना साड़ी के पकड़ कऽ अपना बल के परीक्षा जखन द्रौपदी दुनू हाथ उठा कऽ कृष्ण द्वारिका वास कैल, बस की विलंब लागल ओहि परमात्मा के ओहि नारी के साड़ी बने, तुरंत बनि गेलखिन यौ, विलंब नहीं लगलै। तो स्वशक्ति के जे अवलंबन छै एकटा होइ छै प्रपन्न भक्ति, एगो होइ छै प्रपद्य भक्ति। प्रपन्न भक्ति भेलै बिलाई के बच्चा जे एक सीधा सरेंडर कऽ जाओ, जहां ले चलोगे वहां मैं चलूंगा, जहां नाथ रख दो वहीं मैं रहूंगा। प्रपन्न भक्ति से भेलै बिलाई के यदि अपना बच्चा के एक जगह से दोसर जगह लऽ जबाक हेतै तो ओ की करै छै? अपना बच्चा के अपना मुंह से गर्दन पकड़लक, उठा के एक ठाम से दोसर ठाम लऽ गेल। और प्रपद्य भक्ति भेलै बानरक बच्चा, बानर के यदि अपना बच्चा के लऽ जाय के हेतै तऽ बानर के बच्चा खुद बंदरिया के पीठ पर में छड़पतै या पेट में सटतै और चलि जेतै। लेकिन श्रेष्ठ छै प्रपन्न भक्ति। सकृदेव प्रपन्नाय तवास्मिति जया छथि। हे भगवान हम अहाँ के छी, अहाँ हमर छी। इंजीनियर साहब सरकार रहथिन, आब अपने लोकनि परिचित छियै कि नहि छियै नहि कहि सकै छी हम। पोखराम हुनकर विवाह रहनि, रामस्वरूप बाबू के जमाय छलखिन इंजीनियर साहब। 1947 में देश आजाद भेलै, हाले फिलहाल में 5-7 वर्ष भेलनि हन, 10 वर्ष के अंदरे हुनकर शरीर छुटलनि। 1947 में देश आजाद भेलै और 52 में सरकार बनलै। 54 में 4टा विद्यार्थी के सिलेक्शन भेलै, जाहिमे एगो हुनको सिलेक्शन भेल रहै ऑल इंडिया। और जर्मनी से भारत सरकार हुनका पढ़ा के अनलखिन। लेकिन जर्मनी से जखन पढ़ि के एलखिन तऽ पोखराम में हुनका रामस्वरूप बाबू के बेटी से विवाह भेल। रामस्वरूप बाबू हुनका दहेज स्वरूप, बड गरीब घर के बच्चा रहथिन, सकरी लग में दहोरा बस्ती छै, दहोरा हुनकर जन्मभूमि छलनि। और तऽ भेजा से आगू किरतपुर प्रखंड में 80 बीघा के एकटा प्लॉट देने छलखिन जे हुनकर बासडी छी, रामस्वरूप बाबू देने छलखिन, ओतऽ घर अंगना छल। और ओ घरेलू बात भऽ गेलै, हल्का हल्का घरेलू बात भेलै, अनबन तऽ किछु बात भेलै, तऽ शायद पत्नी के द्वारा कहल गेलनि जे अहाँ नहि बुझै छी। हुनका ओतहि वैराग्य उत्पन्न भऽ गेलै। जकरा भारत सरकार जर्मनी से पढ़ा के अनलक, पूरे भारत में 4 गो सिलेक्शन भेलै, ओकरा एगो औंठा छाप पत्नी कहि देलकै जे अहाँ नहि बुझै छियै, वैराग्य भऽ गेलै। जनकपुर एलखिन, जानकी महल में दीक्षा लेलखिन और दीक्षा लेला के बाद ताहिके बाद एहि मिथिलांचल में भ्रमण करऽ लगलखिन। हमरा ओतऽ खूब गेल आयल छथिन। हमरा ई सौभाग्य प्राप्त अछि जे हुनका कन्हा पर हम खूब खेलायल छी और हम सब भगवान बुझलियै, ताहिमे हुनकर बहुत दिव्य कृपा छै। हमरा ओतऽ बहुत अल्प अवस्था में अब कन्हा पर में हमरा लऽ कऽ नचथिन हो तऽ विचार करियौ। ओही अवधि में बाथो में, बाथो स्थान पर में कथा भेलै हमर गुरुजी के, जे कथा 7 दिन से 9 दिन, 9 दिन से 13 दिन में बदललै। अंत में 13म दिन कथा के विश्राम कयल गेलै। हमर गुरुजी से इंजीनियर साहब सरकार पुछलखिन जे सरकार आब हम सब केना रहबै? कहलखिन भगवानक नाम के सहारा, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। एहि बात के ओ गांठ बान्हि लेलखिन। पोखराम, सहस्राम, वारी, पटनिया, बंगराहटा, मिल्की, एहि सबमे जे छै से मौना, हाटी, उष्टी, हिरनी, कुशेश्वर, सन्हौली इत्यादि इत्यादि, ओहि सब इलाका, दरभंगा, एहि सब इलाका में जे छै से ओ सब मासिक कीर्तन के खेल बना लेने छथिन। और जानकी महल के महन जी के ई घोषणा भऽ गेल छनि, जतऽ मासिक कीर्तन हेतै ओतऽ जो हमरा खबरि करत तऽ हम बिना जायल, बिना कोनो शर्त के हम ओतऽ पहुँचबै। आ जतऽ जतऽ बजबै छनि ततऽ ततऽ पहुँचै छथिन। आइ बलहा में एखनो हुनकर बनायल, पोखराम बलहा में हुनकर बनायल कुंज छै। जाबे तक इंजीनियर साहब सरकार रहलखिन ताबे तक नवद्वीप सँ, दंडकारण्य सँ, नैमिषारण्य सँ, अयोध्या सँ, वृंदावन सँ एक पर एक दिव्य महात्मा सब उतरथिन ओतऽ बलहा में, पोखराम बलहा में एखनो स्थान छै है, सेवा पूजा चलै छै। बाबा बाबा राम सुखेदास जी के सत्संग चलै छलनि कि इंजीनियरे साहब सरकार के सत्संग चलै छलनि। सत्संग में जखन अहाँ भीतर चलि जैतियै तो ओ गेट आब 2 दिन बाद खुजतै कि 3 दिन बाद, तकर कोनो गारंटी नहि छल, या एको घंटा में खुजि जाइ छल। एहन सत्संगी महात्मा ओ छलखिन। राधेश्याम। तऽ कहबाक भाव हमर ई छलै जे भगवान के स्मरण आ स्वशक्ति के अवलंबन जे छै सेहो भगवान के कृपा में बाधक बनै छै। सब चीज छोड़ के एकदम प्रपन्न भक्ति के तरफ जे छै से मन के लगा दियौ। हम किछु नहि करहु कराबहु तुम सब जोग। जखन व्यक्ति के सारा बल छीन भऽ जाइ छै ने, कोनो बल नहि काज करै छै, तखन ओकरा भगवान स्मरण अबै छथिन। हारे को हरिनाम ने, हारे को हरिनाम, भगवान के पुकारे। और अब कृपा करो आ, कृपा करो, कृपा करो, करो, अब कृपा करो श्री राम राम तेरे। श्री राम भगवान के बजायल, भगवान एलखिन गरुड़ पर चढ़ कऽ और पहले अपना दासानुदास पर कृपा कैल, चक्र सुदर्शन के छोड़ल, ग्राह के सिर के धर से अलग कऽ देल, एक हाथ से और एक हाथ से हाथी के सुर पकड़ के खींच लेल। परीक्षित कहलखिन सुखदेव जी से कि गुरु जी भगवान ग्राह के तारल की गज के उबारल। सुखदेव जी कहलखिन परीक्षित, भगवान के हाथ से मरनाई और जीनाई दुनू मुक्तिदायक छै। आइ ओहि ग्राह के मोक्ष भेट गेलै और गजराज के भगवान बचा लेलखिन। तैं परीक्षित अहाँ से कहलहुं कि जे जीवन में विश्वास के जगाओ, परमात्मा के कखनो बिसरू नहीं, हमेशा भगवान के याद करू, विश्वास मन में जगाओ। ई हाथी के छलै तो पूर्व जन्म में इंद्रद्युम्न नाम के राजा इंद्रद्युम्न नाम के राजा छलखिन। तो ओ इंद्रद्युम्न राजा कतौ बैस के भजन करे छलखिन, महात्मा एलखिन त उठ के अभिवादन नहीं केलक। घर पर अतिथि आबैत, अभ्यागत आबैत, संत आबैत, महात्मा आबैत, कोनो पूजा पर में छी, पहले हुनकर सत्कार करियौन, हुनकर अभिप्राय जनियौन। वह सबसे नमहर पूजा छियै यौ। अतिथि सत्कार से न जाने किस रूप में तुमको नारायण मिल जाए। के आबि गेलखिन अतिथि रूप में से अहाँ की जान गेलियै? तैं पहले हुनकर राजा इंद्रद्युम्न बैसले रहि गेलखिन, महात्मा श्राप दऽ देलखिन, जो हाथी भऽ गेल, विकल भऽ गेल। तहन महात्मा वरदान देलखिन कि जे हरि अवतार के भगवान के द्वारा अहाँ के उद्धार भऽ जायत। और ग्राह हुहु नाम के गंधर्व देवल ऋषि जमुना जी में स्नान करे छलखिन और स्नान के बाद अपन नियम साधना में लागल छलखिन। ई गंधर्व की केलक? गंधर्व की केलकै तऽ पैर पकड़ के बार बार खींचन, कहलखिन जो ग्राह भऽ जो। कानऽ लागल, तहन कहलखिन जो तोरा हरि अवतार के भगवान के द्वारा एहि शरीर से उद्धार भेट जेतो। आब कहै छथिन सुखदेव जी परीक्षित, तैं हम अहाँके कहै छी कि विश्वास के अपना जीवन में अपनाओ, परमात्मा के कहियो बिसरू नहीं, भगवान हमरा संग में छथिन ई विश्वास मन में राखू। भगवान के चरण में जे चढ़ि जाए वो भूलो से हमरा पैर के नीचा में नहीं आवे, ई प्रयास करक चाही। दुर्वासा जी एक बेर भगवान के धाम में गेलखिन, भगवान हुनका पर प्रसन्न भऽ कऽ अपन प्रसादी माला हुनका गर्दन में दऽ देलखिन। ओतऽ से दुर्वासा जी सोझे आबि गेला कतऽ? इंद्र के लग। इंद्र बहुत सुंदर सुस्वाद भोजन करायल, दुर्वासा जी प्रसन्न भऽ गेलखिन, ओ प्रसादी माला इंद्र के पहिरा देलखिन। इंद्र की केलक तो ओहि माला के खोलि कऽ पदमद सँ मदोन्मत्त इंद्र अपना ऐरावत के मस्तक पर दऽ देलकै। ऐरावत की केलकै तो ओहि माला के खींच कऽ पैर सँ कुचलि देलकै। आब दुर्वासा जी देखलखिन, बड्ड कष्ट भेलनि, सोचलखिन मोने मोने आब इंद्र के तऽ राजलक्ष्मी से भ्रष्ट हुअ पड़त। परिणाम ई भेलै कि दैत्य लोकनि सम्राट बनि गेलखिन। भगवान दैत्य के देवता के लक्ष्य कऽ कऽ दैत्य से संधि कयल, समुद्र मंथन भेल, बासुकी नाग के रस्सी बनायल गेल, मंदराचल पर्वत के रहि समुद्र मंथन आरंभ भेल, लेकिन अमृत निकलनाइ तऽ दूर निकलि गेलै विष, जहर निकलि गेलै। भगवान शंकर ओहि जहर के सबसँ पहिले पी लेलखिन। ताहिके बाद कामधेनु निकललखिन, ओ देवता लोकनि ऋषि लोकनि के दान में दऽ देलखिन। ताहिके बाद सुंदर धनुष निकललै, चंद्रमा, कई प्रकार के रत्न, कई प्रकार के अप्सरा, लक्ष्मी जी के प्राकट्य भेल। जे नारायण के भारिया बनली। ताहिके बाद अमृत कलश लऽ कऽ धन्वंतरी के अवतार भेल। दैत्य लोकनि अमृत के छीन लेलक। भगवान मोहिनी रूप बना के एला, देवता के अमृत पान करायल, दैत्य के परास्त कयल। परिणाम की भेलै जे जेहो अमृत पीला के बाद जेहो दू चारि माला भगवान के नाम के जपै छला देवता लोकनि, ओहो बिसरि गेलखिन। ओ बिसरि गेलखिन तऽ परिणाम ई भेलै जे बलि महाराज तीनू लोक के सम्राट भऽ गेलखिन, जाहि पर मे वामन के कथा हमरा लोकनि रात्रि में श्रवण केने रही। तत्पश्चात आब भगवान परीक्षित कहलखिन जे हमरा राम कथा सुनाउ। सुखदेव जी कहलखिन बहुत बेर अहाँ विस्तार से राम कथा सुन नेने छी, सुनायब लेकिन काफी संक्षिप्त में। नारायण के पुत्र भेलखिन ब्रह्मा, ब्रह्मा के पुत्र मरीचि और मरीचि के कश्यप, कश्यप के पुत्र भेलखिन सूर्य। सूर्य के एगो नाम छियनि की विवस्वान, वास्तविक नाम विवस्वाने छियनि, ओतहि से सूर्य वंश प्रारंभ भेल। विवस्वान के द्वारा जे पुत्र उत्पन्न भेलखिन हुनका वैवस्वत मनु कहल जाइ छै। वैवस्वत मनु महाराज के पुत्र भेलखिन प्रद्युम्न, जे शिवजी के बिहार स्थली में चलि गेलखिन, जाहि कारण से हुनका स्त्री बनऽ पड़लनि। एक बेर भगवान गौरी शंकर एकटा बगीचा में बिहार करै छलखिन। महात्मा लोकनि बिना पूर्व सूचना के ओतऽ पहुंच गेलखिन। शंकर के तो कोनो आपत्ति नहि, लेकिन माता पार्वती के संकोच भेलनि। कहलखिन शंकर बाबा के जे ई नीक बात नहि होइए, जखन जे देवता के या बाबाजी सबके जरूरत होइ छै, महात्मा लोकनि के बिना सूचना के अहाँ लग में चलि अबै छै, ई बढ़िया बात नहि ने यौ। हम कोन परिस्थिति में रहै छी, नहि रहै छी। भगवान शंकर कहलखिन आइसँ एहि जगह के हम श्रापित करै छी जे जे बिना पूर्व सूचना के एतऽ एता ओ स्त्री भऽ जायत। प्रद्युम्न सएह भेलै, स्त्री बनि गेलै, अंत में देह त्याग करऽ पड़लै। वैवस्वत मनु के मोन में बड़ी भारी चिंता भेलै। वैवस्वत मनु के 10 टा पुत्र छलखिन, ओहिमे से एगो पुत्र के नाम छलनि शर्याति। शर्याति नाम के जे पुत्र छलखिन हुनका ओतऽ एकटा परम सुंदरी कन्या जन्म लेलखिन, जकर नाम छै सुकन्या। एक बेर च्यवन एक बेर राजा अपना सेना के लऽ कऽ च्यवन ऋषि जे वन में तपस्या करै छलखिन ओहि वन में चलि गेला। च्यवन ऋषि एते दिन से तपस्या में छलखिन जे हुनका पूरा शरीर पर दीवार लागि गेल छलनि। आँखि के सामने से कनिए के रोशनी निकलै छलै। सुकन्या छोट छलखिन, ओ जे रोशनी निकले छलकै बाल स्वभाव के कारण ओहिमे दूगो तिनका चुभो देलकै। आब च्यवन ऋषि आन्हर भऽ गेल। इम्हर की भेलै तऽ राजा के जतेक सैनिक सब रहे राजा समेत सबके मलमूत्र बंद भऽ गेलै। राजा भयभीत भऽ गेल, कहलखिन जरूर अहाँ सबसँ कोनो महात्मा के अपराध भेल, बताओ के एहन अपराध केलहुँ। सुकन्या कहलखिन जे हमरा से एना एना अपराध भेल। च्यवन ऋषि लग एलखिन, क्षमा याचना कयल। च्यवन जी कहलखिन अयो हम तऽ आनर भऽ गेलहुँ, आब तऽ नित्यो कार्य हमरा बुते नहि हैत कयल। राजा के इच्छा नहि रहला के बावजूदो अपना पुत्री से विवाह करऽ पड़ल। सुकन्या एतेक सुंदर ढंग से पातिव्रत धर्म के पालन केली जे देवता हुनका पर में प्रसन्न भऽ गेल। देवता के डॉक्टर अश्विनी कुमार आबि गेलखिन और चमन जी के आँखि के रोशनी प्रदान कयल, युवा अवस्था प्रदान कयल। ई छलै सुकन्या के पातिव्रत के प्रताप। सूर्यवंश में एगो और प्रतापी राजा भेलखिन नभग, नभग के पुत्र भेलखिन नाभाग, नाभाग के पुत्र भेलखिन अम्बरीश। एते नमहर पृथ्वी के सम्राट भेला के बावजूदो अम्बरीश जी के मोन में कनियो जरा सा अभिमान नहीं। साल भरि में अबै वाला सब एकादशी के करै छै। एकादशी महाराज मनुष्य मात्र के करक चाही। एकादशी व्रत केनाइ हमर धर्म छै, धार्मिक रीत से सेहो आ वैज्ञानिक दृष्टिकोण से सेहो। 2 महीना पर 2.5 महीना पर जखन गाड़ियों के सर्विसिंग करबऽ पड़ै छै यौ, तहन तऽ ई शरीर छै 15 दिन में एक दिन जे छै से फल खा कऽ एकरा तऽ कारखाना के साफ करियौ, लेकिन नहि। आब एकादशी प्रत्येक व्यक्ति के करक चाही। एकादशी दिन का अन्न बिल्कुल नहीं खेबाक चाही, बिल्कुल नहीं। लेकिन दुर्भाग्य अछि हमरा लोकनि के की क्षमा चाहब, गहराई में जेबै जे 2 वर्ष 4 वर्ष 5 वर्ष हमरा लोकनि एकादशी केलहुँ, उद्यापन कऽ लेलहुँ। उद्यापन केलहुँ नीक बात छै, लेकिन एकादशी छोड़ि देलियै ई खराब बात छै। यौ भगवाने एते भारी होइ छथिन से पहिले कहू। भगवान के अगर अपने लियन तो छोड़े के कोन बात छै? जन्मलियै तहिया से कपड़ा पहिर लियै, जन्मलियै तहिया से भोजन केलियै, ओकर उद्यापन नहि केलियै जे आब नीक कपड़ा नहि पहिरब, वृक्ष के छाल पहिर कऽ रहब, एकर उद्यापन कऽ लै छी। भोजन नहि करब, एकर उद्यापन नहि करब। जाय बद्रीनाथ तो छोड़ि के आब पोरो के साग, पपीता, घेरा की आइ तक देखलिए ककरो बद्रीनाथ गेले हन तऽ रसगुल्ला बारि के एले हन? नहीं। जे बनि जायत ओकरा बारि दियौ, भऽ गेलै। भगवान सामर्थ्य दैत तऽ दिन में ई कोन, ई तऽ सर्वोत्तम बात भेलै जे भगवान लक्ष्मी नारायण निमित्तक अहाँ ब्राह्मण के दान दऽ रहल छियनि, प्रतिदिन दान दियौन, अहाँ प्रतिदिन उद्यापन करू, ई तऽ प्रसन्नता के बात छियै। लेकिन उद्यापन कऽ के एकादशी छोड़ि देनाइ, फल खाउ ने दिन में 2 बेर 4 बेर 5 बेर, जै बेर मन हुए तै बेर खाउ, लेकिन अन्न नहि खाउ। विधिवत एकादशियो संभव नहि छै कलयुग में। दसवीं के 10 गो चीज निषेध छै, द्वादशी के 12 गो चीज निषेध छै। तऽ ई बात छै। आ तहू एकादशी में 1 से 8 गो, आब अहाँ सब दिस जे होइत हैत, हमरा सब दिस होइ छै 1 से 8 गो ब्राह्मण, 9 टा ब्राह्मण के। आ ओहिमे आब प्रथा चलि गेलै हन, केओ लोटा तऽ केओ धोती। फल्ला लोटा देलकै, हम धोती के संग लोटा देबै। फल्ला धोती लोटा देलकै, हम एहिमे चांदी के सिक्का ऐड कऽ के देबै। अहाँ उद्यापन केलहुँ कि अहंकार के मोटरी बटोरि रहल छी? ओहो भोजन करे ले जे पंगत में बैसलखिन तखन नहीं देव तो घरे घर पहुंचा देव, घर पीछू एगो के। किया अहाँ के दरखास्त दे गेल छलहुँ हम जे नोत दिया हमरा? अरे जे ब्राह्मण एलखिन सब ब्राह्मण अहाँ लेल पूजनीय छथि, सबके ओही काल में पंगत कऽ कऽ जखन उठथिन, उठे पंगत पर बैसबै से पहिले तिलक कऽ कऽ हुनकर पद प्रक्षालन कऽ कऽ धूप अगरबत्ती कऽ कऽ दशांग भोजन करबियौ। अहाँ सीधे नोत दऽ देलियै, बीजो करा देलियै, बाल्टी राखि देलियै पानि के, आ पैर धो लिया बैस जाओ। दशांग भोजन करबियौ ब्राह्मण के, भूमि के प्रत्यक्ष देवता छथिन। ओहू में के भोजन करै छथिन यौ एहि द्वादशी में? जे स्वयं अपने एकादशी नहि करै छथिन, जे स्वयं एकादशी नहि करै छथिन। आब कहू, कुमारि जँ विधकरी भऽ गेलै, कुमारि जँ विधकरी भऽ गेलै तऽ जेहन अनर्थ होय या जेहन नीक बात होय, तऽ जे एकादशी नहि करतै ओ एकादशी के ब्राह्मण भोजन किया खेतै? ई हम कोनो शास्त्रक गप नहि कहै छी, हम अपन दर्शन कहि रहल छी। जँ तऽ मानब, नहि जँ तऽ बुझा देब हमरा आबि कऽ, किएक तऽ सब विद्वते जन गुरुजन बैसल छियै। हमरा सुझाव दऽ देब जे एहिके बाद अहाँ ई बात नहि बजबै, किएक तऽ हमरो एहिसँ नमहर यूनिवर्सिटी नहि भेटल जतऽ जते एतऽ विद्वताके संख्या छै ताहिमे। तैँ तऽ जे एकादशी नहि करथिन ओ एकादशी के ब्राह्मण भोजन में केना खेथिन? तहन तऽ आब प्रथा चलि गेलै तऽ निर्वहन कऽ रहल छी, करू, लेकिन हमर ई निवेदन जे उद्यापन केलाक बादो एकादशी नहि छोड़क चाही। हमरा बुझला से भागवत जी जे कहै छथिन, हमर गौड़ीय आचार्य चैतन्य महाप्रभु जे कहलखिन, अपना माय से माता जी माय के माध्यम बना कऽ कहलखिन कि जे एकादशी दिन क अन्न नहीं खाओ, फल जाय बेर मन हुए तै बेर खाओ। त आब अम्बरीश जी साल भरि के व्रत रखलथि। द्वादशी दिन जे छै से ब्राह्मण के भगवान मधुसूदन के अभिषेक कऽ कऽ ब्राह्मण के भोजन कऽ कऽ हुनका करा कऽ हुनका से अनुमति लऽ कऽ पारणा करे के लेल विदा भेला कि सामने दुर्वासा जी आयल। दुर्वासा जी एलखिन तऽ कहलखिन जे कनि प्रसाद पाबि लेतियै। दुर्वासा जी कहलखिन कनि आबि रहल छी हम संध्या केने। तुरंत दुर्वासा जी गेलखिन जमुना जी और स्नान करे में ओते ध्यान लागि गेलनि, भऽ गेलनि विलम्ब। विलम्ब जखन भऽ गेलनि दुर्वासा जी के, एम्हर द्वादशी घड़ी भरि शेष छै। तब ब्राह्मण से पूछलखिन कि जे यौ अम्बरीश जी निमंत्रित रहि गेला आ द्वादशी तऽ आब बीते वाला छै, हम आब की करी, हमर साल भरिक अनुष्ठान नष्ट भऽ जायत। ब्राह्मण कहलखिन भगवानक चरणामृत लेनाइ एक प्रकार के परणो छी और नहियो छी, तैं अहाँ भगवानक चरणामृत लऽ लिअ और दुर्वासा जी के प्रतीक्षा करियौ। कहलखिन ठीक छै। दुर्वासा जी जखन एलखिन तऽ अम्बरीश के मुखमंडल देख कऽ क्रोधित भऽ गेलखिन। जटा उखाड़ल और भूमि पर पटकल, एगो राक्षसी के उत्पन्न कऽ देलखिन। कहलखिन अम्बरीश के जरा के भस्म कऽ दे। अम्बरीश के तरफ जाय कि ओ राक्षसनी बढ़ले जरबै के लेल कि अम्बरीश के रक्षार्थ तऽ भगवान चक्र सुदर्शन के नियुक्त कऽ देने छलखिन। ओहि राक्षसी के जरा के भस्म कऽ देल और ओ चक्र दुर्वासा जी के पाछू केनाइ शुरू केलक। दुर्वासा जी नदी, पर्वत, कंदरा, तल, वितल, सुतल, महितल, रसातल, अन्यान्य लोक में भ्रमण करैत पहुँचला ब्रह्मा जी लग। यो ओहि चक्र से हमरा रक्षा करू। ब्रह्मा जी कहलखिन जल्दी जाओ, जल्दी जाओ एतऽ से, हमरा बुते अहाँके रक्षा नहि हैत। ई तऽ ओहि विशेश्वर परमात्मा के चक्र छियनि जे हमरो स्वामी छथिन, हुनका भक्तक अपराधी के हम नहि राखि सकै छी। चलू चलू, निकलू निकलू एतऽ से। दुर्वासा शरणम यातौ सर्व कैलाश वासिना। दुर्वासा जी भागल भागल चलि गेला कतौ? कैलाशपति भगवान शंकर के लग में। कैलाश में पूरा ठंडा वातावरण छै, लेकिन तैयो दुर्वासा जी के जना लगै छनि चक्र के ताप से हम झुलसि जायब। कहलखिन महादेव हमर रक्षा करू। शंकर भगवान कहलखिन यौ अम्बरीश जी, ई चक्र तऽ हमरे छै, लेकिन हम ही नारायण भगवान के देने छियै, लेकिन हुनकर भक्त के अपराधी के हम रक्षा नहीं कऽ सकै छी, अहाँ चलि जाउ। सीधा दौड़ल चलि गेला कतऽ? वैकुंठनाथ लगमे। और ओतऽ कहलखिन प्रभु दुर्वासा अम्बरीश जी, दुर्वासा जी, दुर्वासा जी ओतऽ पहुँच कऽ कहलखिन प्रभु भक्त के प्रभाव नहीं जनबाक कारणे हमरा से ई बहुत नमहर गलती भऽ गेल। ई बात जँ ब्रह्मा जी लग कहि दैतथिन ओतहि हिनका दुख के अंत छलनि, शंकर लग कहि दैतथिन तो ओतहि हिनका दुख के अंत छलनि, लेकिन ओतऽ ई अपना गलती के नहीं स्वीकार केलखिन, सोझे रक्षा के गुहारि लगेलखिन। आब तऽ नारायण भगवान कहलखिन कि अहम भक्त पराधीनो या स्वतंत्र एव द्विजः साधुभिर्ग्रस्त हृदयोर भक्तैर भक्त जन प्रिय। दुर्वासा जी हम किछु नहि कऽ सकै छी। भगवान कहलखिन हम किछु नहि कऽ सकै छी। हाँ, हम अहाँके लेल उपाय नहि कऽ सकै छी, उपेय भऽ सकै छी। अहाँ चलि जाउ ओही क्षत्रिय राजा अम्बरीश लगमे, वएह अहाँके रक्षा करता। दुर्वासा जी ओतऽसँ दौड़ल दौड़ल एला अम्बरीश लगमे। अम्बरीश के चरण में दुर्वासा खसतथिन ताहिसँ पहिले अम्बरीश जी दुर्वासा के चरण में खसि पड़ला और कहलखिन अम्बरीश जी जे हमरा कारण अहाँके बहुत कष्ट उठबऽ पड़ि गेल। दुर्वासा कहलखिन पहिले एहि चक्र के अहाँ शांत करू। अम्बरीश जी कहलखिन हे सुदर्शन, यदि हम आइ तक भगवान और संत में कोनो अंतर नहि बुझने होइए, अहाँ दुर्वासा जी के ताप मुक्त कऽ दियौन। तुरंत चक्र सुदर्शन शांत भऽ गेलखिन और जखन लौट कऽ चलि गेलखिन राजा अम्बरीश हाथ जोड़ि कऽ क्षमा मंगलखिन जे हमरा कारण एतेक कष्ट उठबऽ पड़ल अहाँके। दुर्वासा जी के नेत्र सजल भऽ गेल। दुर्वासा जी कहलखिन अहो अनंत दासानाम महत्वम दृष्ट पद्यमे कृतागसोपि यद राजन मंगलानि समीहसि। अनंत भगवान के प्रेमी दुर्वासा जी कहै छथिन के महत्व हम आइ बुझलहुँ जे राजा के हम जरा के भस्म करऽ चाहलिए ओ राजा हमरा जिंदगी के सुरक्षा के लेल भगवान से मंगल कामना केलहुँ। बहुत रास आशीर्वाद दऽ कऽ ओतऽ से चलि गेलखिन। दुर्वासा जी कहलखिन हमरा से जँ केओ पूछे जे विद्यामूलक श्रेष्ठता श्रेष्ठता छियै कि तपस्यामूलक श्रेष्ठता श्रेष्ठता छियै कि जातिमूलक श्रेष्ठता श्रेष्ठता छियै कि भक्तिमूलक श्रेष्ठता श्रेष्ठता छियै, तो हम कहबै जे भक्तिमूलक श्रेष्ठता श्रेष्ठता छियै। किया? एहि दुआरे प्रबल प्रेम के पाले पर के भक्त प्रेम के पाले पर के प्रभु को नियम बदलते देखा, प्रभु को नियम बदलते देखा। अपना मान टल टल जाए पर अपना मान टल टल जाए पर भक्त कमान ना टलते देखा, भक्त कमान न टलते देखा। प्रभु को नियम बदलते देखा, प्रभु को नियम बदलते देखा। जिनके चरण कमल कमला के, जिनके